ये सब तरी वाली दीदी कनिए नहीं आओ ना। अहाँ घर में जमाइन है कैला कथी करबो जमाइन से? दूर की कहू बुढ़वा हमर रात खुमा मांस लेल के बुझलिए खसी के बना उना के देलिए अकेले पूरा चाट गेल। बुढ़वा सब दिन से ओहिने छै कनिया नहीं हो जमाइन। बुढ़वे हिनका ला पठल के सप्तरी वाली ला भेटतै। उ पूर्ण पहिले से चाचियो मांग मांग ले जाय छले तब बुढ़वा के था छै ना थाहल है जे जमाइन लेबे छी त लू दीदी होतै जा मौसम आने गेलै बुढ़वा कहिया सुधरतै। तोरा दिमाग नाम के चीज हो कि नहीं हो? जब बुझी छी बुढ़वा एहन है तो 4 पीस तू चोरा कर रखबी त ना। कत राखबै? पीस गिन गिन के लबै गिन के एगो त दूगो करेजी कोई गो रखे हो रे कीन के जे लबे हो ना तो ओकरा आधा क दही। है कत बोआइ छी हमरा बुझा अहाँ के बाप त साइजो न अपने रहे अत्ते बड़का रहे कि अत्ते बड़का। अरे तेहन मांसा माछ के दलिंदर रहे रक्षस। अहाँ टेंशन नहीं लू मोर मेहमानी तो जेबे करती बुढ़वा आ जहां बुढ़वा निकल ले 2 दिन के लागी सीधे 2 किलो मांस मंगाब आ दोनों प्राणी खूब हुर हुर के खाएब खाएब। अब कोन जन्म में क्या नहीं गेली ठसकी ठसकी। हां बाबू एले पर अंडा छौ। हां अंडा के नीमन देखा हां उसन लिए एकदम मस्त फ्राई क के बना के सब्जी बना ले अंडा ले ना बाबा। रे सार अंडा ले लिए त की एकोटा उसने बेर में जे कोई खेला आ छूले हम्मे लेने छ बाबू। हो हमरा ले 10-12 टा है जो ना बाबू। मांस तो तू खेबे केला पूरा हम में दखल देलिया नहीं देलिया ना नहीं त आई अंडा जे ले लाग त अंडा के बिचला तो तू नहीं खाई छा त जियान नहीं करिया वो हमरा द दिया। के कहलको नहीं खाई छियै रो? अरे हम सबटा खाई छियै ते दुआरे त शौक से अनलिए बुझली ने। हां तू सब खाइए हम कहां कहियो नहीं खाइए घर परिवार सब मिल के खाइए। हम खा के जे बच जतौ कथी बाबू कहली कथी कई गो अंडा है 12 गो तो दूगो ई खा लेता है हम सब मुंह में देब हम चुपचाप नीमन से बनाबा हम अपना हिसाब से जे हेतै से करबै। छोड़ दियो नहीं बाजू खाई दियो गुंडा के कुंवर ही फुट दे एक दिन कुंवर ही मरते तो हम कन्हा नहीं लेबे एकरा हम देखियो ना हम तो मरते ना तो दाल भात देबे मुंह पर फेंक के कहियो जे नहीं खाई। ठसकी बन गई बढ़िया से कनी बना दही होतै ताले बनी ताले हम जाइ छी घूम फिर आब कथी करू घर में रह। अरे पटिया कैला बोले लगा हमरा तू? ए एक थामा न एहन एक्सीडेंट भेलै कि तुरंते मरि गेलै आदमी। दूर सार कहीं के रिपोर्टर बन गेल रिपोर्टर सार जे कथी करै छै तोरे भाड़ा दुआ कहलियो हम तोरा। ए सार हम थोड़ी स्पीड हकै छी। हां 90 आ 100 के स्पीड पर थोड़ी रही काता तोर। छोड़ छोड़ तोरा बात में लगना है बेकार है। हां हमरा बात में करा नहीं लगबे हमरा त खाना के हम बिसरा गेल छी लेकिन अत तक गम कबे अंडा भात बनल हमरा घरे। ए जो अंडा भात खाइए लिए। ए सर त अंडा नहीं खेबी त कथी? हां जो ना तोर बाऊ अंडा खाइ दे तू थोड़ी रस खाइ दे तू रस। ए रे सर रस खाइ दे काने आइ रात खाइ देती अंडा। हां खाइए लिए। ए देखी न तू कखनी ले बाऊ। हां एतै नहीं त ओनी जो ओनी जो ओदे जो भौजी दियो ना तरकारी। ऐ नहीं भेले कनिया रुको ना तू हो बड बोल जो न जो न जो न कहां आयल हखनी आब तो बैठ जो ना खाबर में डिस्टर्ब नहीं कर घर के बुजुर्ग आदमी पहले खाई छे लाने के कहीं न करा हम तू। ये भौजी लाबै छियै आओ ना खा ला ताले चुच्चे बात खा ना कति मुंह तक छा जो चुप जाबो ना लावा कनिया लावा। ए हां रखा रखा ता लो जा तू सब तबे काम काज करो। काम त नहीं कोनो अलावा ना मुंह ही लगा ल लेबियै लावा ना कचुला बा। हां बनने त बड़ी बढ़िया था लेकिन ऐसे हमरा पुगते कि नहीं पुगते वो समस्या छै। बाऊ बेटा छी एकटा दादा ना पहिले चुप ओना नहीं हटा तू सब हटा ना जाने ओना हम अपना हिसाब से लेबे ने। रसो धरा रसो एक शब्द नहीं बुझाइए से हमरा पुग जबक चाही। ला जाने तू सब काम कर ना देखे ना काम काज कर। काम नहीं कोनो बाबू सब काम भ गेलै बाबू। नून चेक कर ओरा नून चेक क लै छी केहन है। भात नहीं लेवा भगले भात पी गेले तू अंडा बाबू तीन टा छोड़ देलक ककरा लाओ तीन आदमी जा ने। हां खा लिए खा ला तू है वो 9 गो अंडा अकेले खैलिए बाबू। अपना शौक ले आने दी तोरा ला हैं ल जाइए लाउ कनी रस बेसी ध देबे हमरा में एकटा हमरो दे घर में खा ले। चलू ना भूख लागल ये। चलू एकरा ला हम कैला बैठू खा तू जा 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 सब आदमी मिल के खाइया। बाबू आ 9टा अंडा जे खेलह तू त तोरा पचत हमरा त नहीं बुझाया तोरा पचत हो बाबू। अरे हमरा 36 गो खा लेबै तने पते शरीर है ना पचते कहूं नहीं शरीर हो कुछो जे भेलो ना तब तो बुझली ह पूरा शौक तोहर निकालबो हम। तेरी में बैठल बैठल तखन से कते खाले खाए बुढ़बा हो भेलो ना ये लिए शिवा ओ काका कते खाले खाइ छ हो खाइ में बुझले बात ने हम खाइ के शौकीन आदमी छिए कनी मन लगा के खाइ छी। अच्छा किया बजेल कहत उ छोरा के जे से बियाह भेलक फेकना छोरा के। हां तो ओकर बाप त कहने घुर्ती में भोज करबे भोज। हां भोज करबे त वापस एलै त भोज केना की करबे भसे कहबह ने। अरे केना की करबे भोज में दाल भात मिठाई वाला बात नहीं करिए खस्सी व्यवस्था हवा पड़ले से अपन तू दिमाग में रख ले नहीं तो हम नहीं जेबै भोज खाए ले बिना माछ मांस के हम भोज नहीं खाए वाला। हौ काका ई कोन बात करे छ माछ मांस के भोज सब दिन तो माछ मांस तू घर में खाइते छ। उ अलग बात छै बुआ अलग बात छै बुझले ने। हां माछे मांस हवा पड़ले से अपन तू विचार के ले जा। कथि भेला कथि भगल रो बड़ा जोर से हमरा पेट में तो फेंक लागल। कथि खा लेलह से हरो ना छले 9टा अंडा खेलिए से देखिन हमरा पेट में तो मारे छै। ओया रो जल्दी आबिया झाड़ा फिर कर। बाप रो भाई एहन कहीं सबर शोख आदमी भेलै 9 गो अंडा खेलकै कहै केना कते निमन 9 गो बलू। ओ बा ओ बाप रे बाबा अरे रुपचान कनिया काय चचकी कथि भेला बाप अरे हमरा पेट में तो दैये झाड़ा लग गेलिए एक बाल्टी पानी लके आबू अथाबे पानी कथि लकाबै छै अबै छै एक हाथ आथी क लक केरा। अरे साचो ना पूरा जल्दी लके आ ना आराम से कर हम लेने आइली। ए कथि भेला कत्ता बाऊ के झाड़ा लागि गेलै देखै छी गर्मी ध देल कि आब कथि करी पानी लेब दै छी झाड़ा लागि गेलै 9टा अंडा के ठूसलकै गे एकर बाऊ त पुछलकै नहीं पुछलकै। देखै छी आब देखै छी नहीं जरूरी रह कोनो जरूरी नहीं है लाल के पानी तानी तखन तो प्यार के बात बतियाबे के जरूरी है हम करे कम हिल त ओ भैया बुढ़वा सुधरते केना के रह दो लेटिंग रह दियो तब न सुधरतै तो हमहु बड़ तंग भगाल छी हमरा कोनो माछ मांस खाय के शौक नहीं है ई पूरा शौक मार देने एकरा मरद है वही में चल। ओ बाप गाय छसकी गए रे रूपचंद लो बाबू कनिया